हमर चंचला छोड़ि कऽ चलि गेलै हमरा। केना रहबै आब हम गे? हमर चंचला गे चंचला, हमर घरवाली अतै बुझाय भोरमे। भोर तऽ भऽ गेलै, नहि अलै। केना रहबै हम चंचलाके बिना गे? हमर जान गे, जान गे, कतऽ चलि गेलै गे जान? कतऽ चलि गेलै गे जान? आ ने, हम तोरा लागी कनै छियौ। सीताराम। जान कतऽ चलि गेलै? गेदैया, ई छौड़ा ओहि बाड़ी में बैठ के कैला कनै है? की करै छी? पागल लेखन करै है। देखिए कनी। सीताराम। अते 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 चंचला के साथ चलि अलै। भैया रे। ओकर सास है। रे, खानो नहीं खानो, पानी नहीं पीबो, चंचला लागे कहना वही निर्लज्जी लागे तू पागल हो जा रे। ओकरा तो भगवान फॉलो नहीं करता। हे भगवान, हमरा बेटा के बर्बाद कर देलक। हमर दियादनी रंगीला रंगीला, हमर दियादनी रंगीला रंगीला, हमर दियादनी रंगीला रंगीला, हमर दियादनी रंगीला रंगीला। कोन फुलटी हमरा बेटा के पागल कर देलक? ओकर भाई मर जा, ओकर ओकर सास मर जाए, ओकर सास मर जाए, ओकर ससुर मर जाए, ओकर दियादनी मर जाए, ओकर घर वाला मर जाए, ओकर जेठ मर जाए, सब के मर जाए। तू हमरे गाड़ी दै छै, हमरे मारबे, हमरा बेटा के मारबे, आ हमरा भी बेटा के मारबे, आ तोरे अपने मार मरते मरते हूँ, मरते मरते हूँ राइते देबो। कोनो बात नहीं बाजे के ठेकान हब। सब हमरे घर के ओइ निर्लज्जी के गाड़ी दे ना, ओकरा भाई के चिबो ना, ओकरा बाप के चिबो ना। ओकर भाई मारता, ओकर बाप मारता, ओकर मतार मारता, ओकर भाई मारता, पूरा खानदान मर जाता, ओकर पूरा खानदान मर जाता। कोन फुर्ती हमरा बेटा के पागल क के चल गेल। निर्लज्जी हमर सास के पागल क के चल गेल। जेकर तो मन में राति के चल होगा। भात भात नहीं खाबे? चल चल के चल, ए ए करत रह। पागल सब है। यही पागल सबके देख देख के हमर दीदी यहाँ से परेशान होके चल गेलै। ऊपर से हमरा घर परिवार के गाड़ियो दै छी। केहन पागल सब ई समझ में ना आ रहल बा। जब हमर माथा एते खराब कर देलकै तऽ हमर दीदी केहन होतै? हे भगवान, ऊपर से हमरा भाई बाप सबके गरी अबै छै। पागल से बियाह करके तब एकरा भरि घर के हम पागल करबी। कथी के कहै छी पागल साहब, कनी के हम भी नबी सब माथा खा के रख देले है। ई पागल खानदान के केना पागल करे के है, सब हम जनै छी। जीजाजी, बहुते टेंशन में लगै छी अहाँ। कथी कहियो, टेंशन वाला बाते है। हमहूँ ओतबे टेंशन में छी जीजा। नहीं नहीं, एतेक बड़का कदम उठाबऽ से पहिने एक बेर सोचक चाही ने। घर के इज्जत प्रतिष्ठा, कम से कम हमरा बारे में सोचक के चाही ने, जे हमरा से ओ ओते बतियाइ छलैए। जीजा, हमरो नहीं विश्वास हो रहल बा कि हमर दीदी एहन काम करते। की कहियो, किछु समझ में नहीं आबि रहल है। ओना ओ पहिनहुँ से छलै ओ कनि खौंझायल, किछु बात सब ओ कहै छलै, लेकिन ओहिके लऽ के एतेक बड़का कदम उठा लेतै ओ, से हम नहि सोचने छलियै। जीजा, हमरा तऽ टेंशन होइ छै कि हमर दीदी केना होतै, कहाँ होतै, कोन हालतमे भेतै, ओ केकरा साथमे भेतै, ठीको होइ कि न होइ ओ। बहुते याद आ रहल बा हमरा दीदी के। उ नीक से बसैत होती कहूँ कि न, कोन हालत में। कथी आदत हो तोरा रे, सब किछु बर्बाद करके तऽ ओ हमर चलि गेल। कथी के ओकरा कमी भेलै एहिठाम? हमसब कम मानै छलियै ओकरा? मानी तऽ सब गोरा जदे रहली, तैयो कला ओहन कदम उठलकै। अच्छा छोड़ू जीजा, जे होती से नीके होते, ओतेक नहि सोचू। अहाँ सोचै छी पढ़ल लिखल होके अहूँ एते सोचबै तऽ सब घरमे केना करत? ओहनो भी हमरो ओते टेंशन होइले हवा, कथी करू। घरमे तऽ पूरे कन्नारोहट मचल है, देखे नहि छह? नहि कोइ खाइ है, नहि पीबै है। से तऽ हम देखिए रहल छी कोन केना कर रहल है से। ए बौआ। हाँ। खुदरा के साली से? हाँ। सुनलियै दोसर मजार जोड़े कान भागि गेलो हन तोहर दीदी। हाँ, भागि गेलै। ओकरा घर में तो किछो के कमी न है, सब भरपूर है, कथी के कमी है ओकरा? से अब हम की जाने गेली कथी के कमी भेलै। कान सुनलियै खुदरा जोड़ तू बियाह करबह? कैला ठीक नहीं होती से? ठीक केना नहीं होतै? हाँ, सोचली हम ही शादी कर लै छी। जीजा के हालत हमरा से न देखल जाए न, ओहिके वजह से सोचली हम ही शादी कर लै छी। कुछो गलत नहीं ने भेटते ओकरा से शादी कर लेबै तऽ? ना, कोनो गलत नहीं होतै, कर लेबै तऽ आरो एकदम सुख में रहबा। हाँ, करबी तऽ हम कर कहिए ले। हाँ, होते हमरा काम, हम जाइ छी। हमहूँ जाइ छियै, जा। जा। सीताराम सीताराम, हे भगवान। माय, कथी सोचै छी? हम कथी सोचब, हमर बेटाके हालत देखै छह? माय, जे भे गेली से भे गेली, उ बात सबके भूल जाओ न। ओहनो भी हमरा दीदी के तऽ उ सब नहिए करे के चाही, बहुते गलत कलकै हमर दीदी। ओकरा ओना न करे के चाही। एते भोला वाला जीजा के ओकरा छोड़ के न जाए के चाही। कुछो भेली तऽ कहे के चाही, परिवार में शेयर करतियै। और बिना कहले सुनले ओहन गलत कदम उठा लेलकै। अब तू ही कह, हमर बेटा केना रहतै आब, आँय? माय। हाँ। हम अहाँके एगो बात कहे चाहै छी। कहू ना। अहाँ सबके दुख हमरा से देखल न जाइए तनको। पूरा घर परेशान होके रह गेली, सब काना रोट भेली सीधे। माय, हमर दीदी बहुते गलती काम कलकै, ओकरा ओना नहीं करे के चाही। हम अपना दीदी के जगह लेबे चाहै छी माय। आँय, कथी कहै छ? माय, हम कुदरत जीजा से शादी करे चाहै छी। हम एहि घर के पुतोह बने चाहै छी। आँय, तू खुदरा से बियाह करबाऊ? ई खुदरा से बियाह करतै? अयो माय। हाँ। कहीं अपने दीदी सन के भगौरी भेलै तब? चुप, जे से नहीं बाज। ए, वो मोटरसाइकिल से भगले या आ ई हवाई जहाज से भाग जतै। चुप ना, सगुन में तू अब सगुन नहीं कर से कह दे छु। करतै बियाह, बड़ चिकन होतै। हाँ माय, कहीं अपना दीदीए सन के चुप्पा चोर निकल गेलै तब? जेहे सेहे बजैत रहै छ। बड बढ़िया है उ, बड बढ़िया बात कहलकै या, हमर बेटा खुश रहतै। माय। हाँ। कहाँ हवा अहाँके बेटा खुदरा, कहाँ हवा? घरे में है। कथी करे हवा? देखोगा ना, सुतल है कि बैठल है, तो ओहने रहबे करै छै, देखोगा ना। होती माय, हम जाइ छी बात जा। करे। जा जाओ बाबू, जा कर दो, खुश रहतै। देखो, भात नहि खाइ छै, पानी नहि पियै छै, कतौ घूमऽ नहि जाइ छै। हे माय, एकरा से नहीं कराउ बियाह, एकर दीदियो भगौरी रहै आ इहो भागि जाय तब? हमरा की बुझाइय, ई भगौरी खानदान से है। देखै छियै, ओकर दीदियो फुल पैंट पहनैत रहै आ इहो फुल पैंट पहनै है। हाँ। तऽ केकरा से बियाह कर दिए? हे माय, हमर एगो मौसी के बेटी जे है, बड़ सुंदर, बड़ सीधे परी सन के लगै है। ए, एहने टिकी वाली, एहन टिकी वाली? ये तो हम दू गो चोटी बनने छियै। आ ओकरा? ओकरा तऽ एके गो टिक्की है, एना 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 झूलत है। तऽ हमरा काटे लेतै साँप लेखा। नहीं, बहुते सुंदर है, ओकरे से बियाह करा दियो। हे, चल, ओकरे से बियाह करा दू, चल। रेलगाड़ी। जीजा उठा ना कोइला कोनी छा तू नहीं काना जीजा नहीं काना ना तू खाना कला ना खाइत रह छौ तोर दीदी चलि गेलो केना कहिए हे भगवान दीदी चलि गेलै हँ उ तऽ बहुते गलती कलकै जे तोरा छोड़ के चल गेलो एते अच्छा जीजा के हमरा केना छोड़ देलकै हँ ओकरा दिमाग न रहलै हँ जीजा हो नहीं काना तू खाना कला ना खाइ छा तोर दीदी नहीं होतो तऽ हम नहीं कहबै हे भगवान हम तोर न छियो कोनो तू साइड छा ने घर वाले तोरी न चा तऽ घरवाली न छी तऽ हमर बात नहीं मानबहु नहीं मानबो तऽ हमरा घरवाली के जगह देबहु तू घर वाली केना बनबो कैला हम घरवाली अहाँ केना बन सकै छी बन सकै छी तब हम अहाँ से शादी करब तऽ अहाँ नहीं ने कनबियो नहीं साचो साचो तऽ हम अहाँ से बियाह करू ए हमरा से बियाह करबे हाँ साचो हाँ बियाह करबे हमरा से हाँ करबी अहाँ से बियाह हम ए हमर छलकी आ बियाह करबी ने हाँ करबी बियाह। हमरा पढ़ल लिखल कन्या बेच गेली ओए ओए हमलो बियाह होती आ फेर ओए हमरा पढ़ल लिखल कन्या बेच गेली ओए ओए हमलो बियाह होती आ ओए हमलो बियाह होती आ गोद में बोलता लत वाली से हो देखी देखी ए, कम से कम ओकरा तऽ पढ़ल लिखल कनिया भेट गेलै तऽ कूदै छै आ तोरा कोन अनपढ़ बर भेट गेलो तऽ तो कूदै छै हमरा पढ़ल लिखल भाई अनपढ़ केला खोजू तऽ तू ओहि ला कैला कूदै छै आई दे माय हाँ एनिया न हाँ हमला फेल तुम बोल तू दे माय हाँ मतलब तो ना दी फेल हाँ हमरा बोल बोल दी माई बात मत क्या है हमरा बियाह होते है खुदरा एगो माला हमरा दो दे बियाह हमर ले आते तिला देब हम एगो हम पिन के घुमबै देती माई पहनते ई माला पहनती एतलो बियाह बनती हाय काम ना हो जो काम करा जाओ हाँ जाइ छी हाँ, जाओ जाओ नक्कल करिए सक्कल कर तो जो दादा दी माई घर में घर में घर में तल में हाँ तल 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 जो तल जो घर में सब ये जब कूदा कूदी करब जय सिया राम जय सिया राम जय सिया राम जय सिया राम।